के हम हॉस्पिटल लऽ जाब, हॉस्पिटल लऽ जाब, तैयो नहि जाय देलक। कहै छी अहाँके आराम करै ला तऽ आराम कयल नहि पार लगै है। हट घड़ी कुछ ने कुछ करिते रहै है। ये की करिए बैठ कऽ? सुनू ने। की? कहली कि जे हमरा रातिसँ दर्द होइए, बुझलहुँ? हम सोचै छी कि जे हॉस्पिटलमे भर्ती भऽ जैतियै रहए तऽ बढ़िआँ रहितै रहए, किएकि डॉक्टरके निगरानीमे रहै छै तऽ बहुत किछु होइ छै। आब एतऽ हम रहबै, कखनो अहाँ रहै छियै, कखनो माय रहै छथिन, नहि रहै छथिन, अकेलेमे कखन की हेतै नहि हेतै। ओहिसँ बढ़िआँ हॉस्पिटलेमे हमरा भर्ती कऽ देती ने। से तऽ अहाँ ठीके कहै छी। कनि अल्ट्रासाउंडो करबा दितियै, की है नहि है, बच्चा उल्टा है कि सीधा है, सेहो कनि जाँच कऽ लेतै तऽ ठीके रहितै। तेना करै छी, चलू ने आइए जाँचो करबा देब आ भर्तियो करबा देब। चलू ने। आँय? चलू ने तऽ मायके पूछि लियौ कहियो। कतऽ गेलै माय? की जानिए। बाबू, माँ कतऽ गेलै? माँ घरमे नहि छौ? कहाँ है घरमे तऽ? हेतै भरि दिन कतौ। अगने अगने दीप लेसने घुरै है। की भेलौ से? कहलियै हँ कि कनिया के इहे महीना है, लास्टे महीना है, तऽ लऽ जाइ छै के जाँच उच करा देबै, अल्ट्रासाउंड करा देबै, ओते हॉस्पिटल में भर्ती कऽ देबै। हे भगवान! धिया पुता हॉस्पिटले में होते, डॉक्टर के निगरानी में रहते तऽ जच्चा बच्चा दुनू सुरक्षित रहते। हरो, तोरा कखनो कखनो के जे छै ने, नहि जाने की फुराए लगै छौ। अरे, एकरा जाँच करबै लए लऽ जेबही, आइ काल्हिके डॉक्टर सब की करै छै से नहि बुझल छौ? 100 तऽ जाँच लिखतौ, बुझलही ने? देखऽसँ पहिने सबटा जाँच, खून, पेशाब, पैखाना, अगरम बगरम सबटा, अल्ट्रासाउंड की कहै छै, सबटा करेतौ आ झूठेके तते तोरा घबरा देतौ ने आ सीधे पेट खोलि देतौ, बुझलियै? आइ काल्हि डॉक्टरके फैशन भऽ गेल छै। बाबू, प्राइवेट में ने तुरते पेट खोल दै छै। सरकारी में लऽ सरकारी में आब जैतियै। सुविधा ए नहि छै। सबटा के सरकारी आ प्राइवेट में रहै छै कनेक्ट, बुझलिही ना? आ कहतौ जे बड़ा सीरियस पेशेंट हो गया है, इसको ले जाइए बड़का हॉस्पिटल में आ वहाँ पर इसका पेट खोला जाएगा। कथी भेलै? हाँ, आ तुरंते 10-20 हजार की 50 हजार रुपया ए! लागि जेतौ। आँय? मकई पटै छै, उ डिरियाइ छी ओतऽ से गेलियै या? अरे, नहि गेलियै से एहिठाम के नाटक पहिने देखियै तब ने जइयै ओहिठाम। की भेलै? ई जेतै कनियाके डॉक्टरसँ देखबै लए, देखा देतै आ ओहिठाम हॉस्पिटलमे भर्ती करतै। कहू, एते जे अहाँके धिया पुता भेलै, कोन हॉस्पिटलमे गेल छलहुँ? एकटा दाइयो नहि आयल छल हैं? बाबू, सबके किया एके रंग सबके मिला सब दै रंग के छथिन? बात नहीं है। आँय? पहले तो लोग, पहले के जमाना कुछ और छै, लोग खाइते पीते लोग के बच्चा भऽ जाइ छलै, लेकिन अभी देखै छै अहाँ कनिको कुछ होय तऽ लोग बात हॉस्पिटल ई लऽ के नहि जाइ। छै एने है। हाँ। बात ई छै कि ई हमर साउस छै, हम एकर पुतोह की। ए गोपतनी। सुनिए। तू हमर पुतोह छै ने, पुतोह जकाँ रह। चार गो बेटी आ एकटा बेटा, पाँच गो जन्मेलियै, भर भर थारी खा के आ टोल पड़ोसमे ककरो कानो कान पता नहि चलऽ देलियै। आ सुइया केहन होइ छै, दबाइ केहन होइ छै, चमैन केहन होइ छै, आइ तक बुझबे नहि केलियै। आ देखियौ, तू हॉस्पिटल जेबे, तुरते जेबही, पेट खोल देतौ आ तकरा बाद जिंदगी भर उ झेलैत रहबे तू। आइ डाँड़ दुखाइए, आइ पेट दुखाइए, ई होइए, हमरा से उखड़ नहि चलतै, मुसर नहि चलतै, ढेकी नहि चलतै। ई जिंदगी भर के खेकना नहीं चाहिए हमरा। जे माँ, पहले के बात कुछ और तू छलै चुप। अभी के। अरे, ओतबे तू तेना नहि हमरा बुझाबै छै जेना कि हम बाँझ रही। कमेलहा हमरा पाइ धिया सबटा पुता नहि। हॉस्पिटल में झोकैत रहियो। अखन पेट खोलतौ, 50,000 रुपया कतऽ से तू लऽ के देबही? बस कह। देखियौ माय। हाँ? तुरंते लऽ जेबही, 8,000 10,000 के जाँच लिख देतौ तोरा जहिना भर्ती करे से पहिले। तकरा बाद कहतौ 50,000 के व्यवस्था करके रखी, खून चढ़ाना पड़ेगा, फलान है, ठेकान है। हम नहीं बुझै छियै। सएह हमहूँ कहलियै। अरे, डॉक्टर के निगरानी में रहते तऽ देखभाल रहते तऽ नीके नीके भऽ जेतै ना। मतलब आ घर डॉक्टर पर के रहतै निगरानी कहियो। में रहतै तऽ नीक से भऽ जेतै? हम सास ससुर आ कहै छी जे सएह एकरा दुश्मन छियै, हमरा एकरा निगरानी में नहि छी। रे, जेना हमरा भेलै ने, तू सब भेलै ने, हाँ, चारि गो बहिन भेलौ, तो भेलै ने, तहिना भऽ जेतै। हम छी ने अखन घरेमे, एहिमे धिया पुता करा देबै, टेंशन नहि ले। तऽ जे तोरा सबके मन फालतूमे- करे कर, हमर बात फालतूमे तो नहि दऽ मानै देबही। छी। फेर कुछो भेलै जच्चा की बच्चा होतै? के तऽ फेर अरे, तू नहि देखै छी। किछु हेतै। पहिलोट बच्चा हम कहै छियै, पहिला बच्चा में दिक्कत रे होइ है। बौआ, की होतै कोनो नहि होतै? कोनो दिक्कत नहि हेतै। दवाइ दारू तऽ चलिते छै। किछु नहि होतै। घरे में भऽ जेतै, घर के पाइ घरे में रहि जेतै, हैं? जे तोरा दिक्कत सबके होय बुझाय से तऽ कर। हमरा कहब। हाँ। आ डॉक्टर के चक्कर में नहीं पड़ू। हे, हाँ। की करबै हम तऽ? देखियौ, अहाँ सब बिना पूछने हम किछु नहि करै छियै बुझलियै करबो नहि करब हँ कियाकि अहाँ उल्लू छी अहाँके ने दिन सुझैए ने रात सुझैए नहि, हमरा तऽ राति कऽ सुझैया जइयौ खेतमे जइयौ खेतमे जहन डिरियाइ छै मकइ पाटै छै बुढ़वा तोरा कथी समझमे नहि अबै छौ नहि नहि ई तऽ कहऽ लगलै तऽ तेँ कहऽ ने लगलै। हम तेँ रुकि गेलियै ने नहि तऽ हम तऽ खेते पर रहितहुँ हम अबै छी अङ्गनामे कखनो आँय अहाँ जे आदेश दै छी आदेशके पालन ना करै तऽ की बेटी पुतोह वाला अंगना मे अहाँ दंड दंड करबै छी नहि नहि अरे वो अहाँ करू ने ई सब जाउ, चीज तऽ जाउ। अहाँके छै ने बाप रे बाप। जाउ एतै रोटी पठा दे किछो होत तऽ बाजब बुझली हमरा दर्द होइए रे दर्द तेज होतै तब ने धिया पुता होतै हम तऽ अंगने घरमे रहै छी बाड़िए झाड़ीमे रहै छी हमरा कहब आ नीके नीके अंगने घरमे भऽ जेतै झूठोके डॉक्टर लग जाके पैसा फूकब भैया कहाँ जा रहल छ घूमै गोर लए लागै छियै भौजी गोर लागै छी नीके रहू ठीक छियै हाँ ठीक छी अहाँ ठीक छी हाँ घरमे सब सब कोई ठीक है कनिया नया ठीक है हाँ कनियो मम्मी ठीक है पप्पा सब ठीक है जाइ छलै बाजार कुछ सामान उमान लाबे ओ अहाँ कहाँ जाइ छी हमहूँ जाइ छियै इधरे काज से ओ सुनली बौआ होय वाला है कल में हाँ लास्टे महीना है नौवा महीना है बुझलिए पार्टी उटी देबै कि नहि पार्टी की देब नीके लाले भऽ जाए संतान तब ना ओ तऽ पार्टी भगवान देब के सब मन में कि नीके नाक हो जाए हाँ। किया चिंता अहाँ करै छी देखै छियै हम कहै छियै कि कनिया के लऽ जैतियै कनि अल्ट्रासाउंड सब करा दैतियै जाँच उच करवा दैतियै से हमर माय बाप जाहे नहि दै है करवा आ के मीठा मीठा दर्दो होइ छलै डाँड़ में कनि कनि दर्द होइ छलै तऽ कहलियै जाके भर्ती होतै तऽ करवा देबै दू चारि दिन रहतै तऽ की भऽ गेलै लेकिन जच्चा बच्चा तऽ सुरक्षित रहतै जाके करवा दियौ ने आ तऽ। से हमर माय बाप एको रत्ती नहि नाम लै है जायके कहे हमने अथी केलिए हमने अथी केलिए पहले वाला जमाना होते तभी सोचते ना। आँय? अभी देखे छी कनिको कुछ हो है तो तुरंत जच्चा बच्चा दोनों पर डॉक्टर तर भऽ गई आ से हमर माय बाते माने के कोशिश नहीं करे है अहाँके पप्पा सब आ मम्मी सब सोचता है पुरना जमाना होता है। इहे ने कहै छियै पुराना जमाना में लोग खाइते पीते बच्चा भऽ जाइ छलै तऽ चलते फिरते ओहो होता। भऽ जाइ छलै लेकिन अभी देखै छी कनिको आ ओहो की पहिलोट है एगो लऽ भेल जइयौ नहीं ने, तऽ अहाँ कैसे ना सोचबै माय बाप नहि सोचे आता ले जइयौ देखा देबै जाँच उच करवा देबै अच्छा रहत ने अरे हम तऽ कहै छियै लेकिन हमर जिद चलते तब ने हमर बात मानते तब ने दुनू हमरा किया दिस नहि अहाँके लटक बात जाइ मानत? अहाँ घरवला छियै कि दोसर कोइ है हम गार्जियन छियै गार्जियन जे है से ना हमर बात जुद चलिए गार्जियन दे अहाँ बनियौ हुनका लए तऽ ने छियै अब देखियो ना कहै है तऽ नीके लाल भऽ गार्जियन जाता पर पार्टी चलबै की तहन तऽ अहाँके छोड़ऽ पड़त घरे पर उहे ना कहै पर छी चलबै तऽ। देखियो ना नीके लाल अगर भऽ जेतै तऽ हम पार्टी की मिठाई पूरे गांव में बांटबै खाली ओ तऽ- जच्चा बच्चा दुनू ओ तऽ सुरक्षित अच्छा रहे की हँ, ओ तऽ ठीके कहै छी ठीक आशीर्वाद लऽ खाली जइयौ। दियौ जे नीके लाल भऽ जाए केला सब कहै छै केला नहि अबै छी लेकिन नहि गेलियै कतऽ जाइ छथिन ओतऽ भागि गेलखिन ई तऽ आरो जाइ छी काज से कहू ने तऽ काज जाइ तऽ सुनै नहि छथिन लोक आगा पीछा बात से कहथु ने आब हम सोचै छी जतरा बना के कतहु जाइत होब तऽ किया टोकू अहाँके टोकू तऽ टोकि देलियै ने बात करैके मोन रहै छै तऽ ठीक छथिन हँ नीक छी कनियाँके तऽ बौआ होयवला छनि खुशीके बात छै हँ देखियौ भगवान नीक जकाँ सब भऽ जेतै तऽ उएह ने नीके जकाँ हेतै केहन बात कहै छथिन तऽ हॉस्पिटलसँ देखबै सुनबै छथिन कि नहि हॉस्पिटलमे की राखल छै तऽ केहन बात कहै छथिन की राखल छै हमरा हिनका जे भेलै ओ जमानाके बात रहै बुझलखिन मड़ुआ रोटी खा कऽ रहि गेलियै लेकिन आब लोक रहतै मड़ुआ रोटी खा कऽ गहूँमक रोटी तऽ पचबे नहि करै छै मड़ुआ रोटी कहाँसँ पचतै से कहत पहिले तऽ मड़ुआ मकइके रोटी नहि ने दै छियै खाय लए नहि ओकरा दै छथिन काजू ओ अलग किशमिश दै बात छियै छै फल फूल दै छियै दूध दै छियै ताकि ताकत होतै तऽ कहै छथिन आ हमरा हॉस्पिटलमे पाँच गो की धिया राखल पुता छै? घरे में भेल है तऽ हम उ दर्द उ दुख बुझै छियै उ हालात बुझै छियै ओहिना हमरा पुतोहके भऽ जेतै अक्सरहा तऽ हम देखै छी जे हॉस्पिटल जाइ छी तकरा पेटे चीर दै छै तऽ घरे में भऽ जेतै हम छी ने एखन करऽ धरऽ वाला ई बुझलियै लेकिन तैयो लोकके कोनो चीज होइ छै तऽ आब लोक घरमे नहि राखै छै से देखै छथिन हिनके निकला कहै छियनि अपना निकला थोड़ी कहै छियनि से पर नीक हेतनि तऽ अहाँके की नीके बुझाइए होतनि हम ने। बेजाय सोचै छी अपना आँय? पुतोहके बेजाय नहि सोचै छथिन लेकिन कहै छथिन जे घरेमे हमरा भऽ आ गेल देखू तऽ ई हमरा चीज अहाँ हमरा पुतोहुओके कहि भऽ देली जायत, बड नीक बुझलखिन? हम सुनि लेली मनमे से रख कहत लेली पहिले। यही चीज हमरा हमरा पुतोहके जाके नहि कहबै हम जाइ छियै हिनका बुझलियै? अंगना से पहिले कहत गेलियै ने हिनका घरे केहन बात एहन करै स्थिति छथिन ओकरा हम टेंशन नहि दिअ चाहै छियै आ देखबै केना भर कोरा के पोता पोती हमरा घरे में भऽ जेतै तऽ हम जेना कहाँ हम कहै छियै जन्मैलियै नहि पाँचटा हेतै? तहिना तहिना ओकरो भऽ जेतै झूठो के हॉस्पिटल के चक्कर काटऽ जाउ ग हम की कहै छियै जे नहि हो घरमे लेकिन जे जमाना छै जमाना अनुसार कहलियै अहाँ ने, अपना बेटी बुझलखिन? पुतोहके पठाउ ने। आँय? हमर किया हॉस्पिटल जेतै से पहिले कहत आ हॉस्पिटल के नौबत एतै तऽ किया ने लऽ जेबै हॉस्पिटल के लऽ जाउ। घरमे गाड़ के रखबै रुपैआ खर्चा भऽ जायत ताहि दुआरे से जँ पहिले हमरा कहत। हॉस्पिटल बिना आँय? गेल ही सब किछु नीक जकाँ भऽ जायत तऽ हम किया जाय पैसा कुट कुट तऽ कटैया भगवान पैसा नहि कुट कुट कटैया लेकिन कोनो चीज होइ छै तऽ लोग हॉस्पिटले भागै छै लोग राखथुन, हम नहि राखबै ओतहि घरमे। हिरायत हमरा नहि बुझलखिन? दी। ए, आ नहि। इहो हमरा नहि दऽ हाँ। दिनकर दीनानाथ के कहतौ, दिनकर हाँ, दीनानाथ के एहि के चाहे बेटी तऽ पुतोह हिनका भऽ जाय। जेतनि, हे भगवान, बुझलखिन? एकरा बड़ा हे शौक छै। भगवान, ई बड़ा हॉस्पिटल में शौक ने छै। सेव मिलै छै सरकारी स्कूल अच्छा, अथी हॉस्पिटल में सरकारी से स्कूल में आ ब्रेड स्कूल दूध पढ़ै लए अखन बुढ़ारी में गिडारी करै लए। सरकारी हॉस्पिटल में हाँ। ब्रेड आ दूध के अच्छा, लोभ नहीं करै। लोभ है, हमरा नहि हमरा बड़ा नहि दूधक सिखाय। लोभ यऽ, हमरा अहाँके नहि लोभ यऽ, सिखाय। अहाँ लोभ करू, ढकल हम किया पैंची लोभ के। करब? ढक पैंची भात करै है। भात ऐं? भात ढाकी बसिया भात खा अच्छा, बसिया भात तऽ तू खाइ छै आ नाचै फिरै छै जे गर्मी तोरा चढ़ल छौ, हमरा केओ कहतै? अपना आँय? देख ना जे से बहत्तर पहिले गो कह ना। छेद छौ। ना, अपना बहत्तर टा हमरा छेद छौ, से पुतोह निघार के। ने, नहि निघारै हमरा छी। पुतोह के पूरा जाइ अंग छै। निघारि दे, कएटा छेद छौ से। नहि एना नहि छै हॉस्पिटल। किया गिरथाइन नहि जेतै बनै छै। गिरथाइन बनै छै, छुछुन गिरथाइन तोरा बनै जकाँ छै। के। नहि टोल पड़ोस के कोइ। लोक हमरा घर के करै मैटर में छै, बदलो। करै छै, हमरा घर के मैटर में बदलो तऽ करेजा पर चढ़ के मुँह तोरा खूब ला देबौ। तोरा करेजा पर चढ़ के भटिया दाल टकरा दरारि देबौ। देबौ बढ़ियाँ सँ। भटिया टकरा तोरा देबौ। सरका देबौ, तोरा छोड़ि देबौ। नीको बात कहब तऽ लड़हे लागब बिना लड़ाई केने कोनो चीज रहबे नहि करब। काका हँ कतऽ जाइ छथिन? अरे कतऽ जायब, बूढ़ आदमी खेत जाइ छी, खेतसँ घर जाइ छी, एम्हर ओम्हर घुमैत रहै छी। की ओ घुमैत रहै छथिन? हँ। देखथुन काकी भेंट भेल छलखिन, बुझलखिन? अच्छा अच्छा। तऽ कनियाके बच्चा छै से तऽ सब बुझै छै, से पहिले कहत हिनका कनिया। अहाँ कनियाके? हिनका कनियाके। अच्छा, हमरा हँ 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 हँ, हमरा कनियाके अखन नहि हेतै। अच्छा अच्छा। बुझलखिन? हँ। वएह बात कहलियै हन जे हॉस्पिटल लऽ जेथिन, ताहि लए ओ एतेक लड़लखिन हँ, एतेक लड़लखिन हँ, अहाँ लऽ जइयौ, अहाँ करियौ, हमरा किया हैत, दीनानाथ अहाँके पुतोहुके लऽ जायब, फल्लाँ चिल्लाँ, मने एक सए बात बजलखिन हँ। कहऽ जे ई नीक बात छियै? हिनकेसँ हम और पूछै तू छी। कहै छलक हॉस्पिटल लऽ जाइ लए? नहि, हम कहलियै हन जे आब तऽ लोकके कोनो चीज होइ छै तऽ हॉस्पिटले ने जाइ छै। हँ। कहलखिन हँ जे पूरल महीना छै से कनि समय छै। अच्छा अच्छा। 4-5 दिन लगतै समय ओहिमे। तऽ हम कहलियै हन जे तऽ हॉस्पिटले लऽ जेथिन कि ने, से कहलियै हन। चलखिन एना तऽ हिनकर लोक छियनि, ई जे करथुन। देखऽ कनि, हॉस्पिटल जे जेतै हँ तऽ 50-60 हजार टाका खर्चा हेतै। हमर बात पहिने सुन लऽ। हँ। एकटा काज करऽ ने। कहत ने। हमरा कनियाके तू शुभ चिन्तक छह, पुतोहके बड़ा मोनमे खुशी होइए, तू ही लऽ जा। हँ, आ सबटा इलाज बात जते होइ छै ने, धिया पुता ओहिठाम जनमि जेतै ने, भोज भात कऽ दिहऽ खूब धूमधामसँ, आ तकरा बाद हमरा पुतोहके अङ्गना मे आनि कऽ राखि दिहऽ। सुनऽ तऽ, हम किया लऽ जेबै से पहिले कहत। हम जे कहबनि जे हमरा कनियाके ई लऽ जाथुन तऽ ई लऽ जेथिन? से ऐ, पहिले कहत हिनका हम तऽ हम रिश्तेदार छियै। सुना आँय? तऽ रिश्तेदार नहि छियै नहि तऽ छियै, ई हम जे करै छै से उपदेश नहि देल करियौ। तऽ ई नहि लोकके उपदेश दै छथिन, हाथ चमकै छनि दुनू प्राणी के ने, ने एक प्राणी के ने, एक प्राणी अथी हमरा बदमाश हमरा एक कनिया प्राणी लोक कहलक होइ छै, बुझलियै? हमर कनिया हमरा कहलक कहलक। तोरा दिया, बुझलक? हँ। खराब नहि कहलक। ओ, बड़ नीक दोसर के कहलक। घर में ताका झांकी कनी बंद कर ना, हम नीक किया लोक ताका कहता। झाकी? नीके लोक छी, हिनका सब जकाँ नहि खराब लोक छी, जेने से तेहने बोल। हाँ, हम सब खराब अच्छा, आ तू कनी तऽ खराब पूरा छै। ऊपर से नीचा हाँ? तक दूध के धोअल दूध छ। के धोल छै, हैं? ऊपर से नीचा तक तऽ अहाँ हैं? कथी कचरा बाप छी? रे बाप, हैं? पुतोह हमर इलाज हम हमर करेबै, करै छथि। बच्चा जन्मतै हमरा घर में, पोता पोती हेतै हमरा, आ अच्छा। आ ढोली पिटने फिरे हॉस्पिटल लऽ जइयौ। दोसर के जे जाइ है। छी तखन उपदेश देलक, कथी हे हे करै छी तखन नहि पूछै छी। कोनो डॉक्टर संगे, कोनो डॉक्टर संगे तोरा संपर्क छ, कमीशन भेटै छ? हमरा किया संपर्क ई। रहत? हमरा किया कमीशन? कमीशन अहाँ के भेटैया सब चीज, हमरा कहलकै किया जे भेटत? हमरा घर में आबै छ हमरा टाका घर में जब भेटत अखी नहि टाका जाउ। हेरी, कथी जाइ नहि छी तऽ अहाँ घर में एते धिया पुता जन्मेले हॉस्पिटले नहि गेलै, अखन हॉस्पिटल जेतै। सीना जोड़ खाने के करू झगड़ा, नहि तऽ ठोठरी पकड़ लेबै, हमर- दाबि देबै। ए, कथी बुझाइया? ठोठी पकड़ के जे पकड़ दै करै छथिन। छथिन। हम जाइ छी आ ई ठेलना कनिया छलै आबैया जे हमरा। छोड़ि देलकै की कका तऽ कनिया छलै। जा जा की भेल की भेल हाँ? दर्द होइया ये कोनो अंगना में छी तो नहीं छी रुकू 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 छौड़ा कतऽ चलि गेलै से नहीं जान केस गरम की करियै अब नहीं है माई तब दारू अब नहीं है तब दारू तब दारू कनि देर कनि देर दाँत पर दाँत पैसा कतऽ चलि गेलै बुढ़बो मरि गेलै छौड़ा कतऽ चलि गेलै से नहीं जान बाप रे बा रुक जा रुक जा रुकू ना रुकू ना रुकू ना की भेलै भाई के ते दर्द उड़ा नहीं कतऽ मारै छलै तू तो दर्द हो तो ल चला हॉस्पिटल त हॉस्पिटल मुड़ी ठोसा बदे एतै भऽ जेतै ये ल चला गए कम से कम अथी सरकारी हॉस्पिटल ल चला स्वास्थ्य केंद्र में अरे एतै भऽ जेतै एतै नीक जकाँ भऽ जेतै चुगली काकी के बजे ना यौ ककरो ओहि धोचिया के छोड़ के दोसर ककरो बजा के आन जो ना ठीक हो जाइ छौ रुक जा रुक जा भऽ जेतै कनि देर एहिना कष्ट होइ छै की करबै की करबै तब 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 बैसल हे भगवान नीक जकाँ भऽ जाय नीक जकाँ भऽ जाय हे भगवान रुकू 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 नीचा मुँहे तब ना नीचा मुँहे तब ना की भेलै मुँहे दर्द होइ छै दर्द होइ छै हुआ वाला हँ आइ मंगला कतऽ गेल गेलै ककरो बजाब अरे बा रुकू रुकू कते लेट लगबै छै की करबै हॉस्पिटल लऽ जाय पड़तै देखियौ देखियौ हमरा के पकड़ू ना केना एना देखियौ पकड़ियौ ना एकरा कोई नहीं गांव घर में सब काम कर लेकिन चुगली काकी चले घर पर तो बजा ले कनि पकड़थुन ना की कहब अब नहीं गए दाँत पर दाँत बैसाउ ना एते बेचैन नहि दाँत पर दाँत बैसाउ हमने उस जगह में गए भऽ जेतै भऽ जेतै भऽ जेतै टेंशन नहि लिअ ये भऽ जेतै खाना कहाँ कुछो भऽ रहल आइ कोनो पानि सब नहि खेतै बौआ। छलखिन हँ कोनो पानि नहि चिन्ता नहि कर कोनो पानि नहि अबै छै नहि ये गरम पानि बिसरि गेल तऽ हम गरम पानि नहि अबै छै जल्दी आबू जल्दी भऽ जेतै भऽ जेतै भऽ जेतै ये कहै छै ल चल हॉस्पिटल तऽ सुनबे नहि करै छै रे भऽ कुत्ता जेतै भेल ने तऽ तू सोचि चुपचाप लिहे रह ना किछो भऽ जाइ छै की होइ किछो नहि हेतै अरे कथी लए चिन्ता करै छ भऽ जेतै, हॉस्पिटल भऽ जेतै। हॉस्पिटल कने छ भऽ जेतै पहिले कोन घरेमे हॉस्पिटल छलैया घरेमे नीक जकाँ भऽ जेतै सबटा तऽ गामे घर के जनानी दारू, सब नीक दारू। जकाँ करवा लै छलै दम दारू अनेरो खर्चा बढ़बऽ के चुप बात लगाओ करै चुप छै लगाओ दम दारू ये एते कनिया बेचैन होइ छै ने कहाँ कोनो अथी भऽ रहल छै से पहिले कहत ने हमरा डर लागै है बुझलखिन अपने आबत है ठीक आबत है सर कहै छै बात के ई मान नहि रहल है हमरा डर पहिलोट बच्चा है कहै छै डॉक्टर तऽ लऽ जाला जे लऽ नहि जाइ है खाली कुछ जोर से जोर लगाओ ना दुनू के हम जोर लगाओ बाबू नीचे नीचा में है नीचा में है दांत पर दांत जोर बैसाओ लगाओ ना बच्चा के मुंह निकलल छै मुंह निकलल छै जोर लगाओ जोर लगाओ बाबू बाबू एक जोर लगाओ एक बेर दांत पर दांत पर दांत बैसाओ जोर लगाओ नहीं तऽ फंसि जेतै अरे बच्चा होय वाला छौ जोर लगाओ जोर लगाओ कनिया एक बेर कनिया आरो जोर नीचा लगाओ में है नीचा में है एक बेर दम मारू नीचा में एक है बेर आरो ये बच्चा के प्यार निकलल छी ये तऽ उल्टा ये दम बच्चा छन ये। जोर लगाओ ना जोर लगाओ ना कनिया ये ये कनिया कथी जोर गिमे ये कनिया ये बच्चा के कनिया। प्यार खाली निकलल छी ये कनिया ये ने बोजे है ने भूखे है की भेलै गे गिमे ये सासो तासो ने चले हने करिए के हमरा कनिया ओ भगवान ओ। ये नहीं चले है सास